दूर तोरी के कते फटफटाई जे पकबो करी हब जरना छली कम में। भौजी, नाश्ता बनि गेल? चल एली घूम का। दूर तोरी के, चलि एली घूमि के, चलि एली घूमि के। अहाँ कहू ने, नाश्ता बनल कि ना? कैला बेसी बकवास झाड़ै छी? हे, हमरा पर बेसी चढ़ के यहाँ नहीं बाजू, बुझली कि ना? अहाँ के सब करनामा हम बुझै छी, कतऽ की करै छी से। ओते बड़का पंचायती बैठेलक, मुंह पर सब थुकलक, लाजो नहीं लगी है भैया। कथी कहलियै अहाँ? कथी कहली? किनका बाजू तऽ कथी पंचायती है आ के हमरा दिया? अहाँके कथी कहिए सब कोई? ये जै छौरी लागी जाइए तऽ मरै छी ना, आ उहे छौरी जे भरल समाज के बीच में जे नकार देलक तब तैयो नहीं लाज भेलै। चुप अब कि नहीं? चुप अब। छौरी छौरी करै छियै, उ छौरी अहाँ सबके कथी करै आबैया? तऽ उहे छौरी अहाँ के कथी करी हबा? कथी खिया पिया देने हबा? सबके अपन अपन मजबूरी होइ छै, बुझली कथी कि के नहि बुझली? मजबूरी है? से अहाँ नहि बुझबै। भाई आ बहिन में कथी के लव प्यार चलै हबा? आ कहि दै छी भौजी, कहि दै छी यहाँ। हे, आ दे, दे, देखो असगरुआ, हमरा पे जे हाथ उठत न ठीक नहीं होत। करनी ना धरनी हबा, आ कथी लागी फौज खेलाई छी? कहि दै छी भौजी, कहि दै छी, हमरा दिमाग खराब नहि करू। बड़ जे सेहनता लागल है बियाह करे के, त पहिले कमा धुमा लू आ तब ओइ छोरी के घर में ए, घुसा तू ले। मत करबे कि नहि करबे? तू तू हमरा कमा के खिबी दे। त के कमा के खेबै? हमर भैया। हाँ, तो अहाँ के भैया के है? हमर साय है कि नहीं है? कहि दे तू सार के बेटी। हे, ई औरी हमरा नहीं देखाओ, आ बेसी सार के बेटी सार के बेटी करब ना त एके ठुनका में लोर फोड़ देब हम। फोड़ी तो किनका, फोड़ी तो किनका बुआ। आ देखो, देर छी ततने हम छोड़ दै छी। कथी के देर गे? सार जत तत से पूरा दुनिया छोड़ के हमरे पे पीठ झाड़े छै, हम सारा कथी बिगाड़ चुके? छौरी कथी खिया पिया देने है? कथी खिया कहि पिया दै छी देने? भौजी, ओकर नाम बीच में नहीं लू। ओकर नाम जे ले छी ना तब कहि दै छी पीठ लग जाय हमरा। वही छौरी के लके एते होय है, कोन टोना टप के। चुप रह तू, ओकर नाम कहले। अच्छा, my God. मैडम। My God, बाऊ कोरी पर तू करी बाजे ने हमरा मारी जेते। My God. सार के नथनी नहीं तर एकरा बाप के कमाई खाइ रहै छी हम। बाक आज के बाद जे हमर खाना बना ले। पूरी बकवा के है, जेहने जे हमरा पे हाथ उठाए लगा तेहने गोर में कुल्टी पुरता। जे न कराबे उ सौतीन कत से जनम के ल लेलक घर में से नहीं जाए। हमरे देवर के चली कोरिनिया के पटाबे के कोनो छोरा मर्दाबा नहीं भेटलै जे इहे करी के पूछ देलकै कोरी बा के आके आ या खाइ लागी देव लोल बेदी पाक। आब दही मड़की वाला के फोन कनी कहबै, कोरी बा तू ही भाई के घर में राख कि हमरे राख, आ नहीं तन विदेश से चुपचाप या आ भाई के ओइ सौतीन जरे हाथ पकड़ा दही। हम एहि घर में मार खाइ लागी रहू। कह के कोढ़ीबा के खिएबो करिए, चटैबो करिए, मारो खाइए। जेना कोढ़ीबा के बहू रहिए तेने हमरा दशा करैया। तात बहुत खाना खेलिए, तात बहुत खाना खेलिए से। हाँ, मुदा भाई कोन जमाना चलि रहल है, कोन कोन रंग के वेराइटी, कोन कोन रंग के वेराइटी। अरे भाई, एगो चीज तो हमरा समझे में नहीं आए, बसिया भात के भूज कह कहे बलू से पुलाव होई, घी में भूज देलकै भऽ गेलै पुलाव। तैयो हम खा लेली, मुदा ओते ओते नीमन हमरा नहि लागल। पुलाव रहै आरो कथी दुन सब लालमोहन। गदिया गदिया, एक भोरे उठै छियै तैयो ने काम भी आबै सकै छै। 3 बजे भोरमे उठल छियै, भनसो भात नहि बनेलियै आ चलि एलियै गोबर करछी लऽ के। पाथि लै छियै पहिले आ तब जेबै तऽ बनेबै। एना धियापुताके नहि भूख ले जेतै स्कूल। गोटी खाओ कि जमाइन खाओ? काका, रुकल थैला आ कहले काका। हाँ। कतऽ गेल छलैया? हम? हाँ। कुटमैता गेल छलियै कनिया। काका, अपने तऽ कर कुटुम ओइला जाके भोज खेने फिरे है गामे गामे, आ एकर छोटका बेटा कते कांड केने गाम घर में से थाहे करती। फेरू मालकी उछारा केकरो? मारपीट नहीं भेलै काका, अपने गाम के नहीं छदिया काका, ओकरे बेटी जर हिनकर बेटा पकड़ायल छै। हाँ। हो बाप, हो बाप, हम रहलियै कुटमैता गेल आ ई सार कोन कोन कांड कऽ देलकी गाँव में। आ एतबे नहीं काका, पर पंचायती सुबह बैठल छलै हमरा बेटा पर। हाँ, आ ओ छनन पाल दीदी के दुनिया के पर पंचायती में घिनैलकै। एकर छोटका बेटा तऽ घिना के धऽ देलकै दीदी के। अरे बाप रे बा, की कहियो कनिया, हे सार कोनो काम नहीं करी छै। 5 लाख रुपया जुर्माना लगे वाला रहे काका। लागि गेलै? नहीं काका, नहीं लगलै, गाम घर के लोग के खेपी चेतावनी दऽ के छोड़ि देलकै। हे सार वही दुआरे कमाई नहीं जाय है। हे जटका बेटा हमर कहलकै से नहीं जे कमाई काम कर छौ बाबू गांव घर में तो ओकरा पठा दहो। सार नाक पर माछी नहि बैठे दै छै। जते केना काका कतौ विदेश कमाय ला हल्ला भरिया बीमारी पकड़ने त जते काका छदिया काका के बेटी पर मान दिल लटकल। हाँ हाँ कनिया तू ठीक बात कहै छह। आब जे पकड़तै ने काका त आब गाम घर के लोग सब नहीं छोड़तै, आब त दंड लगैतै। बाप रे बा, आय हो कनिया एहन कांड भ गेली हमरा घर में। देखा त हमरा जेठकी पुतोह के कम से कम हमरा समाज त दिए चाही ना। निकाल मोबाइल है से फोन करते छनर पुराल दीदी। ओ की कहियो कनिया अपना छारा के कहली बटन वाला मोबाइल पठा दिया लागी। हे हम जाय छी घरे बुझला। मारे की से की काका ओय दीदी के बड मार मारने ये बात कह के एकर छोटका बेटा के त दुनिया के त हाथ गोड़ सन कले। उछनपुर वाली के मार के मां के मारने ही जाय छी सर के टंगड़ी तोड़ देबै। जाओ हम जाय गोबर पाथो। हे गुंजा के मम्मी, गुंजा के मामा कहने चले कि गुंजा के फोटो पठा दे के लागी, फोटो पठा देबे तब ने हमार लड़का सबके देखाइते तब पसंद हेतै त शादी के बात गाड़ी करबै। त पठा दियो ना, गुंजे मोबाइल ले ले। त का है चौरी? बोलायू ना घरे में है। हल्ला करियो ना, इहो हल्ला हम ही करिए, अपने से करियो ना, इतना इतना बात हमरे कहै छी। रुकू हम हल्ला करै छी। गुंजा गे गुंजा गे चौरी गे गे नहीं सुनै छै, कान बहिर भऽ गेल हौ की, निकल ना बाहर जल्दी। अभी तक अलै है देखै छियै केहन मट सुन हो गेलै से। गैया ना गे कनका मोबाइल लेके आ ना। कथी भेलो से मोबाइल मोबाइल तभी से केना छै सब कोई ले नी तमसा में रहै छै। ले बता गे कत कत हम बाहरो नहीं जाओ, चोरी केन छी से खाली घरे में रहू, आबै छै गाछी दिसन से घुमि क। आ गे तू चोरी ना कैले छी त गांव के लोग ने फुसुर फुसुर बतियाई, बड़ा तोर जबान चलू एक चाटी में मुंह सम्हार देबो। कने मुंह सम्हार दै छी। गे ये कत चल तू? आबै छै कहाँ गाछी ओरी से। गाछी ओरी से कोनो जरूरत नहीं तोरे गाछी ओरी जाय के। घर में हमरा नहीं निक लगै आबै छी। ई सब चचा के रह गेल बा समझली। कथी कहै छी तेरे नहीं रहल है के। आ अपना भैया के की करू देखू तै में से कोन फोटो पठा दिए के। एकरा ना जल्दी घर से जब तक नहीं विदा करब ना तब तक चैन से सास दुनू प्राणी नहीं ले सकब की। एकरा चलते जो 10 बरस ज्यादा जियब से बुझाइए 5 साल में मर जाब। देखू तो कोन फोटो पठाओ। ए कथी अहाँ फोटो देखले छी? कोनो पठा दी केहनो एकरा हटाबे के दूरा पर से। ये निमन पठाबे तब ने बेटो वाला पसंद करते। रुको देखो ई बड़ बढ़िया है ना। हां ये पठा दू सूट सरवाल वाला ठीक है। भेज दे छी लू चल गेले दारू मोबाइल बुझलिए। हम कथी करू जाय छी खेत देखाब कनिका आ कनिका हमरा लागी कुछ व्यवस्था नाश्ता पानी के करब। लो जाओ तो। आइए गुंजा, हम चाहे छी कि सब दिन अपना दुनू कोई एहने बिंदास रहती, हमरा अहाँ के अगल बगल में कोई न रहते, सिर्फ हम रहती और हमर जान रहते। हाथ हटाओ ना, मूड ऑफ है हमर। मूड ऑफ है अहाँ के? उठू तो अहाँ के मूड ऑफ है? हाँ मूड ऑफ है। कथी लागे? घर के टेंशन से। घर के टेंशन से यहाँ मूड ऑफ करके हमरा जोरे यहाँ मूड ऑफ केला करै छी? अहाँ के पते है हमर बाबू हमर माई के हन ने। अहाँ अपना बाबू आ माई के टेंशन नहीं लू, हमरो टेंशन है ना। हमर बाबू गेल है नेहमानी खाइ से नेहमानी खाइते, हम कहाँ ओते फिक्र करै छियै। घर से निकलै छी कि हमरा डांटा लगे है। हाँ तो डांट दियौ, एहि लागी डांटे लगे कि देखलक ना पर पंचायती दुनिया जहान सब चीज ओहि दुआरे। लेकिन हम अहाँ एक छियै तो ओहि डटनाइ पर कथी हम अहाँ सतर्क भऽ जेबै कथी? एगो बात अहाँके हम पूछै छी, अहाँके बाबू माय जे हमरा से जे कहत नहीं मिले के लागी या चाहे दोसर कोई से कहत शादी ब्याह कर लेबे के लागी तो कथी अहाँ कऽ लेबै? हमरा भूलि जेबै अहाँ? जे बजली से बजली, अहाँके बुझाइ अहाँ बिना हम रहि सकै छियै? हम अपना आपके भूलि लेबै लेकिन अहाँके नहि भूलबै। तब अहाँ एहन बात केला बजै छी कि हमर माय बाबू हमरा टेंशन दैया से कहू तऽ? घर जाइ छी तऽ टेंशन दऽ दैत। अहाँ जे एहन बात बजै छी ना तऽ अहाँके बात सुनिके हमरा टेंशन होइया कि हम बेचैन भऽ जाइ छी। हम अहाँ सिवा हमरा के है? कोन संगी साथी है? एगो हमर दोस्त है सुखरा, ओ हमरा मात्रे साथ दे है। भऽ सकैए हमरा अहाँके बातके लऽ के चाहे गाँव समाजके बातके लऽ के सुखरो कहीं साथ छोड़ि देलकै, तब तऽ जहन हम अहाँ अकेले भऽ जेबै। हम अहाँ रहबै ने तऽ हमरा केकरो साथ नहि चाही। अहीं तऽ हमर हिम्मत छी की, अहाँ जे हमरा एना हिम्मत दै छी ने तऽ सचमे हम पूरा गाँववला से लड़ि जेबै अहाँके लागी। गे माय देखी ना गे लुखिया केना हिया गरुआ भैया गुंजा है बैठल। हो बाव हमहूँ तऽ उहे देखै छी आ देखिए ने पंचायती भेलै तैयो बैठले है। ई दुनू के बुझाइ साथ नहीं छूटल। ओहू दिन मिललै है, हम तऽ देखलियै ओहू दिन। अगर हमहूँ लोग देखली तऽ पुछली कतऽ जाइ छी, तऽ कथी जाइ छी माटि लाबऽ। एकदम सही बात कहै छी अहाँ कि हम चाहबे करै छी कि अपना सब एनी टाइम। देखी न बैठल कते आराम से, आ कहूँ जे फेनु पकड़लक तऽ फेनु पंचायती बैठते मारती आ दंड लगते। हाँ छोड़ दे, चल अपना सब। जानू। हाँ आब चलै छी। एते जल्दी? कोई देख लेते। कनिका देर औरो बैठू ना। कोई देख लेते तऽ अहाँके थाया आबऽ नहि। अहाँ बाते नहि बुझै छी, अहाँ जे चलि जाइ छी हमरा लगन छै तऽ दिन हमर खराब भऽ जाइए। हमरो नहि जाइके मन लगे लेकिन कोई नहीं देखती गाछी में। देख लेते। रुकू न कनिका देर तऽ जायब, बेरिया तक ले चलि जायब ना। बाबू बजै छलै ग। बजै छल? हाँ। तऽ ठीक है, वादा करू कि काल्हि कखन ती भेटबै? काल्हि 12-1 बजे। प्रॉमिस? कसम? कसम। 12 बजे नहि मिलत तऽ अहाँ हमर मरल मुँह देखब। ओना कला बोलै छी। ठीक छै, ली जाउ। Bye bye. By. By.